जँ बजै छी तऽ गलत बजै छी आ नहि बाजी तऽ गड़बड़ छै। आ वाह रे दुनिया, गजब के दुनिया, जतऽ देखू सब हड़बड़ छै, जतऽ देखू सब हड़बड़ छै। आउ, हमर जे शीर्षक अछि मिथिला राज्य। जँ मिथिला मैथिली के मंच हो, मैथिली कविता के मंच हो, तऽ मिथिला राज्य के चर्चा के बिना हमरा जेना बुझाइत रहैया जे सबटा अधूरा लगै छै। तऽ हम शुरू करै छी अपन कविता। जतऽ रहू बस खुश रहू, अधिकार लेल नहि चुप रहू। जतऽ रहू बस खुश रहू, अधिकार लेल नहि चुप रहू। ई मिथिला के बात छै, के नहि केओ आघात छै। जँ राज्य आब नहि बनत तऽ काज फेर कोना चलत? जँ राज्य आब नहि बनत तऽ काज फेर कोना चलत? तड़पि रहल माँ मैथिली, भटकि रहल माँ मैथिली, तड़पि रहल माँ मैथिली, भटकि रहल माँ मैथिली। जन्म एतऽ फेर किया लेलहुँ जो जन्मभूमि के काज नहि एलहुँ? पड़ा गेलै सब छोड़ि कऽ, नुका गेलै दिल्ली तोड़ि कऽ। खाली पड़ल छै गाम घर, उदास छै दलान सब। खाली पड़ल छै गाम घर, उदास छै दलान सब। मिटा रहल माँ मैथिली, हरा रहल माँ मैथिली। मिथिला राज्य के सवाल पर, मिथिला राज्य के सवाल पर किया एना विरोध छै? मिथिला के बेटा आइ सब बनल केना अबोध छै? जँ राज्य आब नहि बनत तऽ काज फेर कोना चलत? जँ राज्य आब नहि बनत तऽ काज फेर कोना चलत? छै बनकी माँ मैथिली, कुहरि रहल गली गली, ससरि रहल कलपि कलपि, मरि रहल तड़पि तड़पि। कोना कऽ जियब भीख पर? नजर दियौ पछिला सीख पर। चोर लऽ लेलक अभिमान के, मिटा देलक पहचान के। जँ राज्य आब नहि बनत तऽ काज फेर कोना चलत? जँ राज्य आब नहि बनत तऽ काज फेर कोना चलत? अछि हँसि रहल जगत जगत, दोसर के करी अगत भगत। ई मूल अधिकार अछि, बस राज्य टा विचार अछि। ई मूल अधिकार अछि, बस राज्य टा विचार अछि। लड़ैत छथि बस किछु गोटा आ चोर सब गेला मोटा। लड़ैत अछि बस गोटा आ चोर सब गेला मिठा। लूटा रहल माँ मैथिली, मिटा रहल माँ मैथिली। जागो आबू, जागू आबो कने मैथिल जन, भागू नहि मैथिल जन। मिथिला राज्य के बना दियौ, फेरसँ माँ के सजा दियौ। मिथिला राज्य के बना दियौ, फेरसँ माँ के सजा दियौ। जँ आब नहि तऽ कहिया हेतै? मिथिला राज्य फेर कहिया हेतै? कनैत अछि आत्मा, कुहरैत अछि बड़े आत्मा, जयचंद सबके मेलमे किछु आत्मघाती के फेरमे। कनैत हेता अयाची, तड़पैत हेता विद्यापति। नहि बैसू हाथ धेने माथ पर, पड़ल अछि मिथिला के साथ पर। विदेह जँ फेर पूछता, विदेह जँ फेर पूछता, सलहेश जँ फेर पूछता, तऽ की कहब जवाब मे? उलझि गेलहुँ सवाल मे। जँ तऽ की कहब जवाब मे? उलझि गेलहुँ सवाल मे। जँ राज्य आब नहि बनत तऽ काज फेर कोना चलत? जँ राज्य आब नहि बनत तऽ काज फेर कोना चलत? भ्रष्टाचार पर बवाल छै, भ्रष्टाचार पर बवाल छै, भारत के सौ सवाल छै। हमरो हमहूँ ओकरे संतान छी, मंडन के अभिमान छी। चलू कदम बढ़ा दियौ, मिथिला राज्य के बना दियौ। बस एक बेर जोरसँ, बस एक बेर जोरसँ हिला देबै पोर पोरसँ। जे चोरा विरोध करत, अपने हाथे ओ मरत। राज के सवाल पर बान्हल जायत गोशाल पर। ओहि आत्मघाती लोक के, विलास आर भोग के भगा देबै। सब जाति के जोड़ि कऽ बस संग देबै सब किछु छोड़ि कऽ। और उठू आब भोरे भोरसँ, करे पड़त किछु कठोरसँ। बस राज के बना दियौ, मिथिला के फेर सजा दियौ। आबो युवा अहाँ जागि जाउ, बूढ़ आ बच्चा जागि जाउ, बहिन बेटी दाइ सब, काकी आ चाची माइ सब। बस जागि जाउ, बस जागि जाउ, बस जागि जाउ, बस जागि जाउ। छी बाढ़िमे दहा रहल, छी बाढ़िमे दहा रहल, सुखाड़मे सुखा रहल। बोखार के उतारि कऽ एकत्र भऽ जाउ सब सम्हारि कऽ। ई मिथिला के बात छै, भारत के दिल के सवाल छै। नहि ब्राह्मण नहि सोलकन, बनू बस मैथिल जन। नहि ब्राह्मण नहि सोलकन, बनू बस मैथिल जन। मिथिला राज्य जँ नहि बनत तऽ काज फेर कोना चलत? मिथिला राज्य के बना लिअ, मिथिला के फेर सजा लिअ। अंतिम पाती अछि। आनंद के ई बात पर, आनंद के ई बात पर सोचू नहीं माथ देने ताक पर। चलू एक बेर मुस्कुरा लिअ, बस राज के बना लिअ, बस राज के बना लिअ, मिथिला राज के बना लिअ। बहुत बहुत धन्यवाद।